टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन इब्रानियों के पोथी के 7 अध्याय में पहुँच गेलहुँ हैं। एकर मतलब यह भेल कि आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के अध्ययन आरम्भ करब। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि देखब। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि, बाँकीक बचल प्रेरितक पोथी के प्रभाग जीवित मसीह के विषय में कहैत अछि आ जे एहिठाम पिताक दहिना कात में बैसल छथि। आ ई वास्तविक बात यह अछि जे आजुक कलीसिया एहि बातक ऊपर अपन मनोके नहि लऽ जाइत अछि आ ई विषय आजुक कलीसिया में बड अछूता नहि रहैत अछि। एहि दृष्टिकोण में, एहि दृष्टता में हमरा सब प्रभु यीशु मसीह के मृत्यु आर हुनक पुनरुत्थानक विषय में बड नीक गप कऽ रहल छी आ ई बात बड अद्भुत अछि। मुदा हमर मित्रवर, हमरा सभक जीवित मसीह के लग में जेबाक अछि आ जे अखन पिताक दहिना कात में बैसल छथि। आब एहि सेवकाईक वास्तविक आचरण यह अछि जे ओहि सत्यक उजागर करैत अछि। आब एहिठाम एहि बातक ओ अपनौने छथि जे एहिठाम बाजल गेल अछि जे मसीहके लगमे जयबाक आवश्यकता अछि। एहि अध्यायक अर्थात सातम अध्यायमे एहि बातक ऊपर पुरजोर देवल गेल अछि। जे केओ अपन महिमाके व्यक्त करैत छथि, अर्थात यीशुक महिमाके व्यक्त करैत छथि। इब्रानियोके लेखक अब एहि बातक तुलनात्मक अध्ययनमे हमरा सब गोटेके लऽ जा रहल छथिन। प्रभु यीशु मसीहके पुरोहिताई आर हुनक दिससँ जे कयल गेल उद्धारक काज छल तकरा ऊपर अभिव्यक्ति कयल गेल रहैक। पुरोहितक काजमे की करबाक अछि और हारूनक सेवकाईमे की करबाक अछि, ई बातक बताओल गेल छैक। मलके सेदेक और हारूनक सेवकाईके तुलनात्मक अध्ययनके एहिठाम इब्रानियोके लेखक अभिव्यक्त कऽ रहल छथि। आ इएह मलकी सेदक जे सालेमक राजा और सर्वोच्च परमेश्वरके पाछाँ छलाह, आ जहन इब्राहिम राजा सभक संहार कऽ कऽ घुरि रहल छलाह तऽ इएह हुनकासँ भेँट कऽ कऽ हुनका आशीष देलनि। इब्रानियोक पोथी 7 अध्याय तकर 1 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। ई छोट शब्द जाहि शब्दक प्रयोग एहिठाम इब्रानियोक लेखक कऽ रहल छथि, जाहि शब्दक प्रयोग ओ पहिनेहो कऽ चुकने रहथि, आब की करबाक अछि आ की बजबाक अछि आ किएक ई बात बाजल गेल अछि, इएह बात हमरा सभक ओ छठम अध्यायक 20 पदक दिस लऽ जाइत अछि। ई पुनः मनुक्खके ओहि वृत्तिमे लऽ जाइत अछि। मलकी सेदक प्रभु यीशु मसीहके राजक छलाह, अर्थात ओ स्वयं प्रभु यीशु मसीह छलाह। एहि बातक बहुत लोक कहैत छथिन। इतिहासक रिकॉर्डमे ओ सलेमोक राजा कहाबैत छथि आओर महाप्रतापी परमेश्वरक याचक कहाबैत छथि। उत्पत्तिक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 17 पदसँ लऽ कऽ 24 पद धरि हमरा लोकनि हुनका विषयमे पढ़ैत छी, जानैत छी, अध्ययन करैत छी। अहाँ एहि बातक देख सकैत छी, मुदा उत्पत्तिक पोथी 14 अध्यायमे मलकी सेदेकक विषयमे बहुत किछु नहि बाजल गेल अछि। मुदा ओ अपना बातक कहैत छथि जे ओ बहुत स्मरण नहि कऽ रहल छथि, मुदा पवित्र आत्मा एहि बातक स्मरण दिया दैत अछि। आ जहन हमरा सब भजन 110 में आबै छी, एहिठाम हमरा सब मसायाक विषय में भविष्यवाणी कयल गेल देखै छी। एहिठाम मसायाक अर्थ प्रभु यीशु मसीह छथि, जे स्वयं प्रभु यीशु मसीह थिकाह। भजनक पोथी तकर 110 भजन आ तकर 4 पद में जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि ओ स्वयं मसाया छलाह, अर्थात यीशु छलाह। यहोवाक शपथ खयलाह जे ओ आर नहि पछतेताह जे अहाँ मलकी सिदकक रीति पर सर्वदाक याचक छथि। एहिठाम हमरा लोकनि 110 भजनमे एहि बातक देखैत छी। श्रोता मित्र, जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ हमरा संगे एहि बातक देख सकलहुँ हेँ। हमरा संगे निकालियौ भजनक पोथी 110 भजन आ तकर 4 पदके। यहोवा शपथ खयलाह जे ओ आओर नहि पछतेताह जे अहाँ मलकी सेदकक रीति पर सर्वदाक याचक छथि। अहाँ वा हम मसीह के सेवकाई में जीवित रहब। आजुक युग में एहन बहुत नगर अछि जे बढ़ोतरी शब्दक अर्थ नहि बुझैत छथि आ नहि बहुत बातक ओ प्रभुक जकाँ बुझैत छथिन जेना प्रभुक लोकक बुझबाक चाही। प्रभुक प्रचारक एहि शब्दक प्रयोग करैत छथि, किएक तऽ ई शब्द जिम्मेदारीक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ पवित्र पोथीमे एहि शब्दके विषयमे बताओल गेल अछि, अर्थ होइत अछि आ जे बात मनुखक आगाँ लऽ जाइत अछि। तेँ हमहूँ एहि शब्दक प्रयोग करैत छी, किएक तऽ एहि शब्दक प्रयोग बहुत हिसाबमे कयल गेल अछि। एहि शब्दक वास्तविक अर्थक बताओल गेनाइ बड मुश्किल अछि, मुदा एहि शब्दक प्रयोग बढ़ोतरीक दिस लेबल गेल अछि। बढ़ोतरी पुरना नियमक पोथीमे कयल गेल एकटा एहन शब्द अछि जाहि शब्दक विषयमे हमरा लोकनि देखैत छी। हारून जहन महायाजक छलाह तहन हुनका ई काज करऽ पड़लनि आ ओ एहि कालमे एहि धरती पर वास्तविकमे मिलापवला तम्बूमे छलाह। ई अदृश्य नहि छल, किएक तँ परमेश्वर एहि विधिसँ मनुखक संगे व्यवहार करैत छलाह। ई एकटा उदाहरण अछि। अहाँ पुरना नियमक पोथीमे जा कऽ एहि बातक देख सकैत छी। हारून महायाजक छलाह और एहिठाम एहि धरती पर दृश्यमे मिलापवला तम्बू छल। आजुक युगमे हमरा सभक लेल एकटा महायाजक छथि, मुदा ओ एहिठाम कोनो एहन बातमे नहि छथि जे ओहि बातक बाजि सकैत छै। ओ परमेश्वरक दहिना कातमे विराजमान छथि आ अखन ओ ओतहि छथि। जहन कि एना तऽ पुरना नेमक पोथीमे मलकीसेदेकक विषयमे बहुत बेसी आख्यान तऽ नहि भेटैत अछि, मुदा नवा नेमक पोथीमे, इब्रानियोक पोथीमे हुनका विषयमे हमरा लोकनि ज्ञान पाबैत छी। हुनका विषयमे ज्ञान एहिठाम भेटैत अछि। आख्यान मिलैत अछि इब्रानियोक पोथी 5 अध्याय तकर 10 पदमे हमरा सब पढ़ैत छी जे ओ ईश्वरक बुलाहटमे आयल छलाह। आ तकरा बाद इब्रानियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 20 पदमे पुनः हुनका विषयमे बताओल गेल अछि। आर हुनका परमेश्वरक दिससँ मलकीसेदेकक रीति पर महायाजकक पदमे भेटलनि। दोसर गपमे और हुनका परमेश्वरक दिससँ मलकीसेदेकक रीति पर महायाजकक पद भेटलनि। ये बातक अहाँ देख सकैत छी 5 अध्याय के पद 10 में, जतऽ प्रभु यीशु मसीह मलकीसेदेकक रीति पर सदाकालक महायाजक बनि कऽ हमरा हेतु अगुआक रीति पर प्रवेश कयलाह। एहि बातक हमरा लोकनि इब्रानियोक पोथी 6 अध्याय तकर 20 पद में देखै छी, जाहि अध्यायक अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकलहुँ हेँ। एहिठाम पद 1 मे ओ एहि बातक बाजने छथि, बाजि रहल छथि, ओ तऽ बड़ कठिन काज छल। पद 1 मे कहल जाइत अछि जे मलकीसेदेकक सालेमक राजाक विषयमे कहल जाइत छनि। ओ अपन कथाक कहैमे बाजैमे कनिको एम्हर उम्हर नहि होइत छथि। ओ अपन महिमाक कहल जयबाक विषयमे बाजैत छथि। ओ महाप्रभुक महायाजक छथि। इब्राहिम जहन राजाके परिवारमे छलाह, अर्थात इब्राहिम जहन राजाके मारि कऽ आबि रहल छलाह, तहन ओ हुनकासँ आशीष देलनि, अर्थात मलकीसेदेक आबि कऽ हुनका आशीष देने रहथि। एहि अध्यायके मुख्य बातक हमरा सब पद 17 मे पाबै छी। ओ अपना आपके बड्ड एहि बातमे देखैत छथि जे अपरम्परागत परमेश्वरक रीति बने, मुदा खूब नीक रीतिसँ प्रगाढ़तासँ ओ परमेश्वरक संगे छथि। ओ एहिठाम समस्त कथाके स्पष्ट कऽ दैत छथि। आब जहन कि हमरा सब प्रभु यीशु मसीहके देखऽ जा रहल छी पुरोहितक रूपमे, किएक तऽ मलकीसेदेकक आज्ञाक अनुसार बा हुनके रीति पर और आगाँ जा कऽ ओ बात कऽ रहल छथि जे आगूक कथाके बताबैत अछि। एहि बातक अहाँ उत्पत्तिक पोथी तकर 14 अध्यायमे एक बेर आओर जा कऽ देख सकैत छी। एहिठाम एहि अध्यायमे युद्धक विषयमे हमरा सब देखैत छी। पूर्व देशक राजा आ पश्चिम देशक राजा ओहि बातक कहल जाइत अछि, ओ अपना कथाके एहिठाम स्पष्ट कऽ दैत छथि। ओ राजा सब मृत सागरक कछार पर रहैत छलाह। पूर्व देशक राजा विजयी भेलाह और ओ समस्त बातक अपन अधिकार कयलाह आ समस्त नागरिक आ नगरीक धनक ओ लूटि लेलाह। वचन इब्राहिमक लगमे आबि कऽ आ लूतक दासत्वमे लऽ जयबाक विषयमे एहिठाम बताओल गेल अछि। आ तकरा बाद तुरन्त इब्राहिम अपन 318 लोकक जौर कयलाह आर ओ समस्त हुनक अपन लोक रहथि, अर्थात निकसैत छथि जे हुनका लगमे बहुत लोक छलनि आ ओ एकमे अर्थात एक परिवारक लोक छलाह। आ प्रत्येक लोकक जतेक ओ जौर कयने रहथि, पत्नी आ एकटा नेना जरूर रहथि। ई पता एहिठाम लागैत अछि जे इब्राहिम अन्दरमे लगभग 10,000 मनुख रहनि जे हुनक सेवा टहल करैत रहनि। बहुत विद्वान सब कहैत छथि कि इब्राहिमक अन्दरमे लगभग 1000 मनुख रहथि जे हुनक सेवा टहल सैदगढ़ी करैत रहनि। ओ एहिठाम 318 लोकक लेलाह और अचानक आक्रमणक द्वारा ओ विजयी भेलाह। ओ पूर्व दिशाक राजाक ऊपर विजयी भेलाह आ लूतक विषयमे बड्ड चिन्ता ओ करैत छलाह। ओ छलाह सदोमक राजा आ ओ सड़क ऊपर राज करैत छलाह। उत्पत्तिक पोथी तकर 14 अध्याय 17 पदमे एहि बातक कहल गेल अछि। 35 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी आ तकरा बाद उत्पत्तिक पोथी तकर 14 अध्याय आर 18 पदमे सेहो एहि बातक बाजल गेल अछि। आ तहन सलेमोक राजा मलकीसेदेक रोटी और दाख मधु लऽ अनलाह आ ओ परम प्रधानक याचक छलाह। उत्पत्तिक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 18 पद एहि बातक कहैत अछि जे मलकीसेदेक परम प्रधानक महायाचक रहथि, किएक तऽ इब्राहिम राजा सभक मारि कऽ घुरि रहल छलाह। ई बातक विषयमे हमरा लोकनि एहिठाम पाबैत छी। इब्रानियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 2 पद एहि तरह कहैत अछि, हिनके इब्राहिम अपन समस्त लूटक दशमांशसँ सेहो देलाह। ओ अपन नामक अर्थक अनुसार पहिने तऽ धार्मिकताक राजा आओर तहन सालेमोक राजा अर्थात शान्तिक राजा छथि। एहि बातक हमरा लोकनि इब्रानियों पोथी 7 अध्याय के 2 पद में देखलहुँ। किछु लोक एहि बातक मानैत छथि जे सालेम यरूशलेम कहल जाइत अछि। दोसर गपमे बहुत लोगक ई मान्यता छनि जे सालेम यरूशलेमक दोसर नाम छल, मुदा हमर विचारमे ई बात सत्य नहि लागैत अछि। सालेम एकटा स्थान नहि अछि। सालेम शब्दक अर्थ होइत अछि शान्ति। ओ ई नहि कहैत छथि जे मल्कीसेदेक यरूशलेमक राजा छलाह, ओ शान्तिक राजा रहथि। ओ एकटा एहन मनुख छलाह जे ओहि कालमे शान्तिक स्थापनाक संकेत दऽ रहल छथि। मुदा हम एहि बातक ऊपर विश्वास करैत छी जे ओ कोनो नगरीक आवश्यक राजा छलाह, तहन एकर अर्थ ई नहि लगाओल जा सकैछ जे ओ यरूशलेमक राजा छलाह। ओ कोनो स्थान भऽ सकैत छल, ओ शान्तिक राजा छलाह। मल्कीसेदेक पवित्रताक राजा सेहो छलाह। एहि शब्दक अर्थ इएह होइत अछि। एकटा इब्रानी शब्दक अर्थ अछि होइत अछि राजा और दोसर शब्दक अर्थ होइत अछि पवित्रता। अर्थात एहिठाम दू शब्दक मिलकऽ मल्कीसेदेक बनल अछि। यिर्मयाह यहोवाक सम्बन्धमे एहि बातक बाजैत छथि, अर्थात ओ सब छथि, यहोवा हमर पवित्र छथि। मल्कीसेदेक एक प्रकारक मसीह छलाह। ओ अपना आपके अलग रूप में देखौने रहथि। दोसर गप में विद्वान सब कहैत छथि कि ओ स्वयं प्रभु यीशु मसीह रहथि, मुदा ओ अपना आपके ओहि काल में दोसर रूप में प्रकट कयने रहथि। प्रभु यीशु मसीह एकटा राजा छलाह। ओ तऽ पवित्रता में छथि, ओ तऽ पवित्रता में बनावल गेल छलाह। मल्कीसेदेक महाप्रभु परमेश्वरक महायाजक छलाह। प्रभु यीशु मसीह हमरा सभक के महायाजक छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि भऽ सकैछ कि ओहि पुरना नियमक कालमे प्रभु यीशु मसीह अपना आपके एहि रूपमे प्रकट कयने होता। एहि बातक सेहो अनुमान बहुत विद्वान सब लगाबैत छथिन। आ बड रुचिकर बात आबि रहल अछि, किएक तऽ जहन मल्कीसेदेक इब्राहिमसँ भेंट करबाक लेल अयलाह छलाह, ओ रोटी और दाखरस आनने रहथि। एहि विश्वास कयने छलाह जे ई दुनू पुरना नियमक बड धार्मिक पुरुष छलाह। ई दुनू प्रभु भोजक विधिके मानैत छलाह। ओ सब प्रभु यीशु मसीहके आबयसँ लगभग 2000 बरख पहिनेसँ हुनक बाट जोहि रहल छलाह। आजुक दिनमे अहाँ आओर हम प्रभु यीशु मसीहके बेजमे जँ शामिल भऽ रहल छी तऽ हुनक याद कऽ रहल छियनि कि ओ अबैया छथि, ओ आबि रहल छथिन। प्रभुके एहि विषयमे हमरा लोकनि याद करैत छी, तैँ प्रभु भोज कलीसियामे मण्डलीमे मनाओल जाइत अछि। अर्थात स्मरण कयल जाइत अछि जे प्रभु यीशु मसीह आबि रहल छथि। हुनका विषयमे एहिठाम लगभग 2000 बरख बादमे सेहो लोक मनबैत छथि। मुदा ओ दुनू तऽ हुनके एहिठाम हमरा लगसँ आयल छलाह, एना अहाँ बाजि सकलहुँ, अर्थात पिताक लगसँ आयल रहथि। 2000 बरख पूर्वमे ओ सब एहि बातक मनाबैत रहथि, किएक तऽ आराधनाक बड स्पष्ट एहिठाम तरीका अछि कि प्रभु यीशु मसीहके स्मरण करियौक, किएक तऽ ओ अहाँसँ प्रेम कयने छथि आ एहि दुआरे विश्वासक बड ऊँच स्थान पर रखबाक अछि। हिनक नहि कोनो पिता माता और नहि केओ वंशावली अछि। हिनक दिनक नहि केओ आदि आ नहि केओ अन्त अछि, मुदा परमेश्वरक पुतक जकाँ ठहरि कऽ ओ सर्वदाक हेतु याचक बनल रहैत छथि। इब्रानियोक पोथी 3 अध्याय आ तकर 7 पदमे, आ तकरा बाद हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। इब्रानियोक पोथी तकर 7 अध्याय तकर 3 पदमे ई बात झलकैत अछि। हिनक नहि केओ पिता, नहि माता और नहि केओ वंशावली अछि। हिनक दिनक नहि केओ आदि अछि आ नहि अन्त अछि, मुदा परमेश्वरक पुत्रक जकाँ ठहरि कऽ ओ सर्वदाक हेतु याचक बनल रहैत छथि। एहिठाम मल्कीसेदेकक एकटा मसीहके प्रतिरूपमे देखाओल गेल छनि। दोसर ठाम ओ मसीह जकाँ लागैत छथि। प्रभु यीशु मसीह अनन्तमे सँ छथि, अर्थात केओ नहि बता सकैत छथि कि ओ कोम्हरसँ कतऽसँ आयल रहथि। और अनन्त कालमे जे विश्वास राखैत छथि, जे स्वर्गक आनन्दमे विश्वास राखैत छथि, जे परमेश्वरक सत्तामे विश्वास राखैत छथि, ओ मानैत छथिन कि ओ स्वर्गसँ आयल रहथि। ओ पिताक दिससँ एहिठाम पठाओल गेल रहथि। ओ आदिसँ छलाह, ओ अखनो छथि और अन्त धरि ओ रहताह। अहाँ पूर्वमे हुनका संगे नहि जा सकैत छी आ नहि अहाँ हुनका संगे भविष्यमे जा सकलहुँ हेँ, किएक तऽ ओ समस्त कालक ऊपर प्रधान छथि। अनन्त कालक वशमे ओ स्वयंके राखैत छथि से नहि, मुदा अनन्त काल हुनका वशमे रहैत छनि। आब अहाँ कोना कऽ एहि मनुखक विषयमे देख सकैत छी वा देख रहल छी ई मलकी सेदेकक विषयमे एहिठाम इब्रानियोक लेखक बाजि रहल छथि। मलकी सेदेक उत्पत्तिक पोथीमे छथि। जे किताब हुनका विषयमे कहैत अछि ओ पोथी आदमक वंशावली आ तकरा बाद एहि बातक बताबैत छथि कि वंशावली इसराइलीके कोना बढ़ैत अछि। ओ बड्ड नीक विधामे छलाह। ई तऽ एकटा परिवारक पोथी अछि। लोक एना कहैत छथि जे एहिके बादो एहि पोथीमे वंशावलीके विषयमे कहल गेल छैक। मुदा मलकीसेदेक तऽ अनेरे अनायास पवित्र पोथीक एहि प्रभागमे आबि जाइत छथिन। ओ कतेक नीक अछि, मुदा ओ एहि बातक कोना कऽ ओहिठाम आनल गेलैक? बहुत लोक एहि बातक मानैत छथि। एहिके बाद ओ पवित्र पोथीके पन्ना पर एम्हर ओम्हर घुरैत फिरैत ओ रहैत छथिन आओर हमरा सब हुनका एतो एहिठाम देखैत छियनि। आब सवाल अछि जे किएक परमेश्वर मलकीसेदेकक वंशावली के नहि देखौने छथि? कारण अछि जे मलकीसेदेक प्रभु यीशु मसीह जकाँ एकटा महायाचक बनि कऽ एहिठाम आयल रहलाह। दोसर विद्वान बाजैत छथि कि ओहि कालमे प्रभु यीशु मसीह एहि रूपमे मनुखक बीचमे रहथि। आब जे हुएक, लोकक अपन अपन मान्यता छनि। भजन 110मे जे भविष्यवाणी कयल गेल अछि ओ तऽ भविष्यवाणी प्रभु यीशु मसीहके विषयमे कहल गेल अछि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह एकटा अनन्त कालक परमेश्वर थिकाह आ ओ याचक छथि, किएक तऽ ओ परमेश्वरक पुत छथि, किएक तऽ हुनक पुरोहिताइमे कोनो तरहक परिवर्तनक आवश्यकता नहि छनि। किएक तऽ ओ अनन्तकालीन अछि। ओ अनन्त कालक छथि। उत्पत्तिमे हमरा सभ देखैत छी जे मलकीसेदेक ठीक कालमे इब्राहीमक लगमे आबैत छथि। किएक तऽ इब्राहीम ओहि कालमे परीक्षामे जायवला छलाह। आ एहि कालमे हुनका एकटा एहन लोकक आवश्यकता छल जे हुनका मजगूत करनि। आ उत्पत्तिके कठिन कालमे हुनका एहि बातक देखाओल गेल छनि। तकरा बादमे हुनका एहि कालमे उत्साहित कयल गेल छनि। मलकीसेदेक दाख मधु रोटी लऽ कऽ हुनका लगमे आबैत छनि। दुःखक कालमे जहन केओ अहाँके आबि कऽ उत्साहित करैत छथि नीक रीतिसँ, तकर मतलब ई भेल कि ओ प्रभुसँ डरायवला लोक छथि। किएक तऽ ओ महाप्रभु परमेश्वरक महायाचक छलाह। ई पहिल बेर अछि जहन परमेश्वरक महाप्रभु अर्थात परमेश्वर बाजल गेल छनि, अर्थात सम्बोधन कयल गेल छनि। एहिठाम सम्बोधन कयल गेल छनि कि ओ महाप्रभु परमेश्वरके महायाचक छलाह। ओ सदोमक राजा बनि कऽ आयल छलाह। ओ इब्राहिमक लगमे प्रस्ताव राखने छथि आओर अब इब्राहिम एहि बातक लगमे आबैत छथि जे ओतऽ तऽ बड्ड अनाधिकारमे ओ छलाह। बड्ड नीक बात ई अछि आओर एहि बातक हमरा सब बड़ाइ करैत छी। हम जानैत छी जे अहाँ लोकक दास बनबाक नहि जानैत छी, तेँ हे प्रभु, हमरा लोकक दिस अहाँ ध्यान राखियौक। ओ अपन कथाके बाजि रहल छथि आओर अहाँ नीक बातक राखू, अहाँ राखने रहू। ओ बाजि रहल छथि, इब्राहिम तऽ ई काज कऽ सकैत अछि, किएक तऽ इब्राहिमक ऊपर परमेश्वरक विश्वास रहनि। इब्राहिम हुनकासँ कहलनि, ओ अहाँक बड़ नीक बातक कहैत छथि। उत्पत्तिक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 23 पद एहि बातक कहैत अछि। आ जे किछु अहाँक अछि ओहिमे सँ तऽ हम एकटा डोरो धरि हुनका नहि लेब आ नहि तऽ जूती बन्हन आ नहि किछु आओर लेब, जाहिसँ ई नहि अहाँ बाजि सकू जे हम इब्राहिमक धनिक बना देने छी। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ उत्पत्तिक पोथी तकर 14 अध्याय तकर 23 पद। जहिया कहियो हम उत्पत्तिक पोथी 14 अध्याय के 23 पद के देखैत छी, हमरो मन खूब हर्षित भऽ जाइत अछि। आ तहन परमेश्वर इब्राहिम के सन्मुख में उपस्थित भेलाह और इब्राहिम सँ कहलनि, हम तऽ वएह पाथर छी, अहाँक बड आशीष देब। उत्पत्तिक पोथी 15 अध्याय तकर 1 पद में एहि बात कहल गेल अछि। उत्पत्तिक पोथी 14 अध्याय तकर 23 पद में बाजल गेल अछि, इब्राहिमक बड नीक गवाही अछि। लोग ई नहि बाजि सकैछ कि अहाँ हमरा कारणे धनिक भेलहुँ हेँ, मुदा इब्राहिम चाहैत छथि कि लोग ई बुझैक कि हम प्रभुके कारणे धनिक भेल छी। मलकीसेदेक आबि कऽ अब्राहमके सेवा टहल कयलाह। प्रभु यीशु मसीह महापुरोहित थिकाह आ ओ आजुक दिनमे अहाँक सेवा टहल कऽ रहल छथि। हम तऽ अहाँक संगमे बड़ साफ साफ रहब आओर कहब जे ओ तऽ अहाँक संगे अखन प्रेम नहि करैत छथि। कारण अछि ओ एखनो हुनका अपन हृदय नहि देने छथि। किएक तऽ अहाँ एखनो हुनका संगे जँ अपन हृदय नहि देने छी, हे हमर प्रभु परमेश्वर, जँ अहाँ हमरा संगे नहि रहब तऽ कोना खायत, एक भक्त प्रार्थना कऽ रहल छथि। मुदा एहिठाम दोसर तथ्य हमरा लोकनि देखैत छी कि हम हुनका संगे कोना रहब। अहाँ प्रभुमे अपन बातक एखनो धरि नहि बुझलहुँ हेँ। आ ओ अहाँके महिमाके अर्थात अपन महिमाके देखाबऽ चाहैत छथि। ओ तऽ अहाँके जिनगीमे काज करऽ चाहैत छथि, ओ अहाँके लेल काज कऽ रहल छथि। तहन हुनक धियापुता बनि कऽ जँ अहाँ हुनका नहि चिन्हबनि तऽ एहि बातसँ हुनका बड्ड तकलीफ भेटतनि, किएक तऽ बुझैत छथि कि हमर धियापुता हमरा चिन्हैक। आब एहिठाम टीकाकार साहब ओहि बातक बाजि रहल छथि जे ओ अपन कथामे आगाँ बाजने रहथि। ओ तऽ अपन महिमाकेँ देखा रहल छथि अर्थात परमेश्वर प्रभुमे अपन कथाकेँ बड़ नीक रीतिसँ राखैत छथि। टीकाकार साहेब पवित्र स्थानक भ्रमणमे गेल छलाह। ओतऽ ओ एहि बातक बाजने रहथि। ई बड़ नीक विधाक वातावरण अछि। सभ किछु रहनि आ प्रभु हुनका सभक बड़ नीक बातक बाजने छलाह। ओ अहाँक जीवित परमेश्वर छथि। उत्पत्तिक पोथी 14 अध्याय तकर 19 पदमे एहि बातक कहल गेल अछि। आ तहन ओ हुनका ई आशीर्वाद देलनि, स्वर्ग और धरतीक सृष्टिकर्ता परम प्रधान परमेश्वरक दिस सँ अब्राहम धन्य छी। उत्पत्तिक पोथी 14 अध्याय तकर 19 पदमे एहि बातक बाजल गेल अछि। आ जाहि बातक ऊपर अछि आ जाहि संसारमे हम रहैत छी ओ संसार वएह छनि, अर्थात हुनके बनावल छनि। सम्पूर्ण ब्रह्माण्ड पर हुनके अधिकार छनि। ओ तऽ अपन कथाके बाजि रहल छथि, ओ एहि बातक सिखा रहल छथि, एहि बातक हमरा लेल आजुक दिनमे राखि रहल छथि, हमरा लेल बाजि रहल छथिन। ई कतेक नीक अछि, ओ कतेक नीक काजक प्रणाली हमरा सभक देने छथिन। ओ रखलाह, अर्थात परमेश्वर राखने छथि, ओ बड्ड अद्भुत अछि। ओ ई कतेक नीक अछि जे ई नीक बात लग अहाँके लऽ जा रहल छथि। जिनगीके मसीहमे आ मसीहके जिनगीमे कतेक महत्वपूर्ण स्थान अछि, एहि बातक सेहो एहिठाम इब्रानियोके लेखक बड्ड स्पष्टतामे बाजि कऽ सिखा रहल छथिन। अपन कथाके बाजि कऽ एहि बातक अवतरण दऽ रहल छथि कि प्रभुके महिमामे ओहि बातक कथान्तरणमे अहाँ देख सकलहुँ हेँ। हम प्रभुके एक आर नव दिनमे आनबाक लेल धन्यवाद दऽ रहल छी। ओ अपना बातके बड्ड नीक व्यथामे बाजि रहल छथि, नीक कथामे सिखा रहल छथि। हम मसीहसँ प्रेम करैत छी किएक तऽ ओ सेहो हमरासँ प्रेम राखैत छथि। एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि देखैत छी कि जीवित मसीह प्रभु परमेश्वरक दहिना कातमे विराजमान छथि, किएक तऽ हमरा सभक अखन महायाचक बनि कऽ ओतऽ बैसल छथि। अहाँक लेल वा हमरा लेल ओ पितासँ ओतऽ विनती कऽ रहल छथिन। ओ परमेश्वरक विधामे एहि बातक जानैत छथि। ओ अहाँक लेल बहुत बेसी वास्तविक छथि। आजुक युगमे आ ताहि युगमे आ सदाकालक युगमे अहाँक लेल वा हमरा लेल वास्तविक रहताह। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन पुनः अहाँसँ भेंट हैत। अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।